पहिले बेटी के बियाह कए ले, हम मरबै तऽ मरबै तऽ इलाजे इलाज दरभंगे हे कोर्ट मे। भगवान, नहि इलाज करते, नहि देखभाल करती, अखन दुबई छत्ता मे बेटी के बियाह एहन बड़का टेंशन भए गेलै। आब लोग 10 टा दुआरि पर जमान फाड़ि देलकै, दिन ठेक देलकै, आब पैसा लए बौआयल पड़ै छै। चलो मालिक लग, की करतै मालिक आदमी के मालिक देतै। चाहे समझा के हमरा पर तऽ बड़ खिसियेतै, लेकिन मालिक के समझा के कहियो तोरा कहियो ओकर बियाह दए दह। की करिए, दुनिया में कहलहुँ हमरा तोरा जैसन इलाज गरीब नहीं होबा के चाही, आ गरीब होबा के चाही तऽ हमरा कनि जैसा मनि बदनसीब कमा नहीं कऽ होबा के रखना चाही। रहियै, सब की चलि गेलै कहियै, इलाज चल। मे। आब कोर पैर के बेटी के दिन ठेक देलकै, आब टका एकोटा नहि छै की हमरा। हाँ, हेलो, अच्छा अच्छा, हाँ, अच्छा, तऽ एकटा बात कान खोलि कऽ सुनि ले बौआ, रामलाल अरे मेरे आदमी नहि छियै। तोरा बाबू के बियाह अगर हम नहि देखा दियो तऽ फर्क दिन हमर नाम रामलाल नहि। अच्छा, ठीक छै, लेकिन एकटा बात याद राख, आय के बाद फेर हमरा कॉल नहीं करिया तू, बुझली ना? ले। गोर लगै छी मालिक। अच्छा अच्छा, अरे ठीक छै, फोन राख ने यार। तोरा सन आदमी कते के देखलिए, कते का की न केलिए। कमजोर बुझाइ छी की रे? पीस देबो जेना जातामे दालि के पीस दै छै तहिना पीस देबो। रख फोन, रख। ओहिठिना बैठल जगह नहि छै, कुर्सी नहि छै। ठीक छै मालिक, ठीक छै। फेर कहै छै ठीक छै। एतऽ बैठा ने। नमस्कार नमस्कार, एतऽ बैठ, एतऽ बैठ। हाँ, अच्छा, कोना कोना? मालिक, बहुत गार गरू में पड़ि गेलियै मालिक। लड़की के विवाह ठानि देने छियै। हाँ, तऽ विवाह छै तऽ की करियै हम? बस कटी कर दिए जाका? नहि नहि मालिक, कहलियै कि जे मतलब 5 लाख के जरूरी छै, रुपैआ ले लिए मालिक अपने लग। ए, हमरा लागू? जी। एहिठिना पैसा के गाछी बुझाइ छै तोरा? गाछी छै कि बखारी छै? नहि मालिक, बहुत भरोसा करके दिए। ए, ओतऽ बैठा, ओतऽ बैठा, फेर ओतऽ बैठा। अरे एतऽ बैठा ने तू। पैसा ला 5 लाख। मालिक। 1-2 लाख आ 5 टका 10 टका के कोनो बात ना, 5 लाख। मालिक, ओहि बेर के पैसा तऽ रहि गेलै मालिक। केना हे धिया पुता के केना बीमार भऽ गेलै, वहीमे चलि गेलै। निवरिया वरिया रखै छलियै, मिल जायल गेलै मालिक। एहि बेर देबै तऽ एहि बेर लऽ कऽ हम सबटा एके बेर चुकता कऽ देबै आ मालिक। तोरा धिया पुता के ठेकेदारी लेने छै रामलाल? एक बेर पैसा देलियै से तऽ लौटबै के नाम नहि लै छ, आ पैसा 5 लाख मालिक, कथी बुझै छै ने? मालिक, बहुत बहुत के देखलिए हम। एहन एहन पैसा लगा की करिए? मकान बेच के तोरे आर में लगा दिया? दिन ठेक देने छै 10 अच्छा, आदमी। दिन फेंक देना छै तऽ की करिए? पैसा के बात कहने छै। पैसा के बात नहीं कर बुढ़िया हमरा ला, से कह देलियो हम। मालिक, बहुत आस लगा गेल छी मालिक। गलत बात। नहि मालिक, हे बेइज्जत भऽ जेबै मालिक। एकटा टका नहीं छै हमरा ला, हम अपने तंग छी टका से। हमरा दुआरि पर जहिना एलहुँ हमर बेटी कुमारे रहि जेतै। अबरी सब दिन बराबर बराबर सब ठका गेल छै। आ तऽ कुमारे रह जेतै तऽ हम की करी? अहाँके की करियै? बेटी नहि छै मालिक, हमर बेटी अहूँके बेटी। आ हमर पैसा अहाँके पैसा नहि छियै? हँ, छियै। आ तऽ पैसा देलियै पहिलुकबा 1 लाख में तऽ एना एना, जब 5 लाख देबै तब केना केना? मालिक, हे व्यवस्था है। कोनो व्यवस्था के कोनो बात छै हे मालिक हे। कोनो चांस नहि, नहि नहि, गलत बात। मालिक हे, बेइज्जत भऽ जेबै मालिक। हमरा दुआरि पर साहब दुनू प्राणी उल्टे पहुँचल जो। मालिक। 10 आदमी बाप के लेने छै। नहीं नहीं नहीं, गलत बात फेर, नहीं नहीं। कथी के हल्ला छै यौ? कथी के हल्ला छै? के एक बेर 1 लाख टका देलियै तऽ अखनी तक नहि लौटेलकै यऽ, अखनी बेटी के दिन ठेक देलकै एहिठिना 5 लाख ले लेलियै, जेना लगै छै हमरा देह में पैसे पैसा छै। यौ दए देबै तऽ की हैत? अरे तोरा बाप के घर से आनबै टका दै लग रहा? दए दियौ ने, देखियौ तऽ कतेक माया लागे, देखियौ तऽ कतेक काने, दए दियौ ने। अच्छा एक रति आँख में लोर नहीं आन लगे कि लोर के दीवाना भए गेली तू? आ हमार पैसा जे सूद के मूर के ब्याज के ब्याज जे छै भए गेल 4.5 लाख टका भए गेल छै, उ के देतौ? तोहर नाना देतौ? हाँ तऽ भागल जाइ छै, आइ ने काल्हि देबे करतै ना। गे मलकान हमर बेटी अहाँ के बेटी कुमारे रहि जेतै, 10 आदमी में जमा दए देलकै लोग। भैया अहाँ चिंता नहि करू, हम कहै छियै दए देब। जानो बेच कर दऽ देबै मालिक, जेना हेतै तेना चुका देबै अपने। जान तान हम नहीं बुझे, टका चाहिए टका, हमर टका। यौ हट। यौ दए दियौ ना, कथी ले ओते रिसाबै छियै पिताबै छियै? टका जे दिना से लेलकै ते दिना से ही बुढ़वा घुरि के एलै दू दरवाजा पर, आ फेर काम पड़लै ते फेर दरवाजा पे एलै। की छियै? मालिक कमबैया पाछू बिहार नहि चलिए रोजी। हाँ तऽ कमेलियै तऽ लाउ ना, लाउ ने टका। मालिक धिया पुता में खर्चा भऽ गेलै, बीमारी भी भऽ गेलै मालिक, ताहि लऽ कऽ नहि दिया सकलियै। एबरी बेर नहि कुछो हेतै। हमरा पेट में पथरी भए चलि जाइ जाउ ओन्ने सँ, जाउ। जा जा जा। यौ गरीब दुखिया से दए दियौ ना। नहीं नहीं गलत बात, गलत बात। देखियौ तऽ कतेक कलपै छै, यौ दए दियौ ना यौ। नहीं नहीं मालिक आदमी का काछ धरे छै तऽ कठौतो के डर होइ छै। बेटी बियाह भए जेतै ने तऽ एकोटा टका हम नहि राखबै, सब दए देबै। एकटा छदाम नहि देबो तोरा आर का, एहिठिना से जल्दी चलि जाइत रह, हमरा सामने से दूर हो। नीके कहै दए दियौ ना यौ। देखियौ तऽ कतेक कलपै छै। अगर कमेने छै टका, कमेने छै। हाँ तऽ की हेतै एतेक धन सम्पत्ति? की करबै, लए कऽ जेबै? धन संपत्ति छै तऽ की करिए, लुटा दिए, खराती बांटि दिए? कनि मनि दए देतै, सम्हारि देतै ना। नहीं एक पैसा नहीं, जब तक हमार ब्याज सूद मूर जब तक पहिलुकवा लौटा के नहीं देते तब तक एकरा से कोनो बात नहीं। जो एने निकल। मालिक हे धर्म के काम है। नहीं नहीं पैसा हमर बेटी एक के टका बियाह नहीं, करा देबै बेटी। एक टका नहीं। मालिक हे गोर नहि देखियौ तऽ मालिक। कतेक कलपै छै, यौ दए दियौ ने। एक टका नहीं, अहाँके कहै छी ने। मालिक हे अहाँके एकटा बात हम कहि दै छी, रामलाल के जे एक बेर ठकतै ओ जिंदगी भरि ठकाइते रहतै। हे भगवान। यौ देखियौ तऽ कतेक कलपै हे छै। भगवान, भगवान के कलेजा फाड़ि के तऽ नहि देखा सकै छौ हनुमान जी महाराज। भगवान भगवान ठाम बचे, पैसा पैसा ठाम बचे। रामलाल का प्यारा छे ऊंचे पैसा, जब तक पैसा नहीं देबे तब तक कोनो चांस न। चल उठ निकल। कोनो दया नहि लागैया अहाँके? निकल हे। शराब विवाह निकल। करने एकटा धर्मे बात छै मालिक। बहुत धर्म करना छे रामलाल, जो जो। पैसा दए देतियै तऽ की भए जेतियै? अहाँके सब सब धन सम्पत्ति लूटि जेतियै? आँय? गरीब में कनि दया नहि आबैया, देख कते कते तल पे चलै। गरीब जब ब्याज नहीं देलकै, सूद नहीं देलकै, मूरोटा जब हमर लौटा देने रहतियै, आ रामलाल 5 लाख ने एकरा बेटी के दरवाजा पर रह के जब तक बरियाती नहीं जेतियै विदा तब तक रामलाल ओकरा दरवाजा पर खड़ा रहतियै। लेकिन रामलाल का ठकना बहुत महंगा पर। दए देतै ने पैसा। चलू अहाँ बात नहीं बुझै छी, अहाँ लेडीज लोग छियै, अहाँ धर्मात्मा छियै, अहाँ दयालु छियै। ई दयालु लए के ई मंजिल नहीं खड़ा कर दिए रामलाल। पैसा पैसा छियै। चलू नाश्ता बनाओ, मीटिंग में जेनाइ छी। चलो आब केहन दशा हेतै? आब तऽ बेटी कुमार रहतै, बरियाती हेतै, दुआरि पर मिल जेतै, एतऽ लोक की कहतै? चलो आब कपार तऽ फूटि गेलै। पहिने जे ओकर बियाह दर देने रहै तऽ पहिने आ दैतियै ने टका हमरा। हमरा ओ बाप। पैसा पैसा चोकबै चोकबै नहि देबै तऽ की करबै? तैयार नहि करबै इलाज, अपन जेबै, बेटीके बियाह छै कल, 10टा बराती दुआरि पर घुरि जेबै। आब नीक हेतौ ने तोरा? चल। की करिए हे भगवान? हे भगवान। कोन उपाय करिए, आब की करबै?